कथी कहै छी इनकी बेर हम कथी सोचने छियै? हाँ। इनकी दसैँ में जब बाबा धाम घुमा ला। आ ये केना जेबै घुमा? चढ़ौना पुरना तऽ चढ़बत है से। चढ़ाना तऽ अहाँ कथी कर जायब, हम जबी नहि। तऽ यहाँ अकेले जेबै घूमऽ? तऽ अकेले नहि जायब तऽ अहाँ झूठे अकेला जायब? चढ़ाना बढ़ाना चढ़ी तऽ अहाँ रहब आ हमरा घूमऽ के मन करे तऽ हम घुमि आयब। सुनू ने, कथी कहै छी, ओनी माना हम कहियो नहि गेल छी, न जायब हम के? नहि गेल छियै? कहियो नहि। कहिया चलि गेलियै हम? ठीके है, तऽ एना करू ने। हाँ। तऽ कलश स्थापन के निकलि जाइ छियै आ पंचमी के जल चढ़ा लेब आ षष्ठी के घरे चलि आबि घूमि के, तऽ नहि होता है? पहिले सही बात कहै छी। हमरो के काम भऽ जेतै, हमरो के काम भऽ जेतै ने। हमरा लालसा पूरा भऽ जेतै। हाँ। हाँ, चल। रौ भुला। कथी भेल? बौआ रे, एगो बात पूछऽ के रहे। अच्छा खैर छोड़, कनियो छौ, की कहियौ। हाँ काका, कहाँ ने, कथी कहै छा? हाँ बाबू, कहथिन ने, कोनो बात कथी हमरा से छुपै छथिन? नहि नहि, सएह कहलिअ, कहिअ कि नहि। बाबू, खाली कहतुन ने, कोनो गड़बड़ बात परिवार के घर तऽ हम छोड़बै ने एकरा। गड़बड़ तऽ गड़बड़े छ कनिया। भुला एनिया ने। कथी? कहलियौ हँ। हे बाबू, कान में कैला कहै छथिन? जे बात से खुलम खुला कहतीहिन ने। हाँ, सही बात की हमरा कने कहा ना, हमर कनियो सुन कनिया, लेतै। हम तऽ लाउड स्पीकरो लगा के कहि सकै छियै, तऽ कहतीहिन लेकिन ने। तोहर घर बिगड़ि जेतै, ताहि दुआरे एकरे टा से पूछि लेतै। है, घर बिगड़ जेतै? साफ साफ कहा ना, कथी कहै छा? बौआ, साफ साफ नहि सुन न, दिक्कत हेतौ कनिया बिचारी के, करेजा फेर पत्थर गिरतौ। आ कहलक कि बाबू, कैला तऽ बात के जिलेबिया मोर जन घुराबै छै कि कहबै? कह ना। अच्छा अच्छा, तोरा सबके से विचार छ हाँ, ने? से विचार है। काल्हि खन पूछह ई छौड़ा मोटरसाइकिल में पत्थर सिटिया छौड़ी के लऽ कऽ कतऽ जाइ छला, के छलै? बाज ने, हम बजही, आब की दिक्कत छौ? बजही ने, के रहू लड़की? करिया टी शर्ट लगेने रहू आ जीन्स रहू, आँखि में चश्मा लगेने रहू। हे? पतले पतले पाँच बाबू, हैं? हमर घर वाला नहीं 10 गो छोड़ी जोड़े आ मौगी जोड़े बतियाई हैं, तो कथी हम एकरा जोड़े घूमी, एकरा जोड़े? हाँ हाँ, ई करिया। नहि, सएह कहलियै। से कहलिया करे। तोरा विश्वास नहि भेल हमर बात? ना। कथी विश्वास होतै? कथी विश्वास हैं? हाँ, हैं? वही बेजी जे झगड़ा लगा देला त कथी सोचलो कि अभियो लगा देबे झगड़ा आ उ बात पतिया जेतै? चले, हमरा कनि काम। अच्छा, जाले जाले नहीं एकरा झगड़ा लगबी ताले ने पेट भरे तकला उनेट के त कहि दै छियो हम। जाइ तऽ छियै रे रे। चलू। जाइ छी कि नहि? चुगला सब कहीं के सुहाइत नहीं रहे हम। कहू त हमरा पे विश्वास होइए कि ओहन कुकर्म काम हम कर सकै छी? नहीं, से तो नहीं विश्वास हुए है अब हमरा। एकरे झगड़ा लगेला के चलते ओहि बेजी दुनू प्राणी 10 दिना नहीं बजली आ नहीं खाना पीना खैली। अहू बेजी सार उहे करऽ चाहिए, अपना सबके खुशी ओका देखल नहीं चाही, लेकिन हाँ, ये सही बात कहै छी। पूर्वा हेबे झगड़ लगौना है, आब हे, आब ना, आब किछो नहीं करब। अहाँ बिना हमरो नहीं नीक लगे। अहाँ ला हम सब दिन कने छली, मालूम हब? आब कहियो नहीं झगड़ा। हाँ, चल। सुन न, कथी कहै छी हम। कथी? हमर काकी के बेटी के ने बियाह फिक्स भऽ गेलै। हाँ, हमरा ने 10,000 वाला लहंगा सिया दे। ठीक है, कीन दे में 10,000 वाला। तऽ अब कैला ओना मुँह अथी कऽ के बजै छी? 10,000 नहि। अरे, कहली कीन देब, ठीक है। वह तक किने रही तो बोला, कथी भेल पोरका वाला? पौरके वाला पेन के जे देखियो तऽ कथी कहतै से बोलू, ओकर दीदी है आ केहन कपड़ा पहिर कऽ ले आए। अच्छा ठीक है, कीन देब, कोई बात नहीं। आ सोना के ने तिलहरी बना दे, बड़ चमकित रही। सोना के तिलहरी? हाँ। अभी सोना के तिलहरी बीच में कतौ से चलि एलै? आ ये तऽ लहंगा पर पहिरबी तऽ कनि देखऽ में अच्छा लगतै, तै ला कहलियै। अच्छा ठीक है, ओहो कीन देब। और कुछो? एना कुहरि के जे बजै छी, किनऽ के मन नहि एते ना बजै छियै। अच्छा, ओहो कीन देब। और कुछो? हाँ, तऽ एहने प्यार से कहू ने, तऽ ओना केला बजै छी? लहंगा तऽ अहाँ किनबे करबै। हाँ, ओ तऽ किनबे करबै। तिलहरी तऽ अहाँ किनबे करबै। हाँ। ब्यूटी पार्लर सेहो जेबै। हाँ, तऽ जेबे करबै, मेकअप करबै तऽ। आ सब मिला कऽ हमरा कते खर्चा पड़तै, पता यऽ? सब मिला कऽ कम से कम, कम से कम 80,000 के खर्चा बढ़तै। आइए, बहुमे ओतनो खर्चा नहि कर सकै छी आँय? नहि तऽ ठीक है, देखियौ, आब ओतऽ जेबै तऽ कनि मनि खर्चा तऽ हमरो पड़ि जायत, 10, 15, 20 हजार। ओहिसँ बढ़िआँ एकटा काम करब, अहाँ चलि जायब, हम घरमे जेबै, ठीक? कैला नहि जेबी अहाँ आँय? ई ई ई कोन बात है, जबरदस्ती जेबै जेबै? हमरा नहि निमन लगै ओहि। जब हम जेबी तऽ अहाँ केला नहि जेबै? हे, दुनू प्राणी जायब, ओया डीजे बजा कऽ खूब से नाचब। ओ डीजे पर हमरा नचनाइ उचनाइ पसन्द नहि है हमरा। अहाँके तऽ नहि ओहने कुछो नहि नीक लगैत रहै। काका। राकेश रौ। हाँ काका। कहियो एते छौ, तोरा से एगो बात छै रौ। कोन बात छलै काका? बात ई छलै, हमरा बड़ा ताजुब लगल रौ, तोहर साइड ओते टा भऽ गेलौ केना? साइर? कोन साइर या? काल्हि खन ने कनिया बाजारमे आयल छलऽ, शायद तोहर बहिन छलऽ। हम तऽ नैहे टामे देखने रहियै आ से जवान भऽ गेलै, हम तऽ चिन्हि नहि सकलियै। के रहै बौआ रौ? कोन बहिन दिया के छी काका? हमरा तऽ बहिनो नहीं है। अब कनि तोरा बहिन नहि छ ने? तऽ राकेश रौ, के छलौ बैग वाली? आँय, हमरा तऽ बुझल। हाँ कनिया, बैग वाली। देखो, हटिया के समय छलै, भीड़ भाड़ छलै। हम चाय दोकान से चाय लेलियै, एकरा पर नजर पड़ल। हम तऽ कहलियै हमर भतीजा राकेश बुझाइए। आ एगो लड़की रहै, पूरा एकदम बैग लटकेने, चश्मा लगेने। तऽ हमरा मोनमे याद आयल कि भऽ सकै कनियाके बहिन छियै। फेर मोन हमर खातिर नहि भेल कि काल्हिसँ ओ दिमागमे बात घुमि रहली, उएह दुआरे पूछऽ एलियै। चकुआ छी की मर्दवा? के छलू ओ कहिता? रुकू ने, याद कर दू ने हमरा। अरे हम कहै छियै रे बौआ रे, सैंडल लगेने छलो, नामे ढांगे छलो, कुर्सियाम छलो आ देखऽमे सुन्दर छलो। तऽ हमरा तऽ आइन माइन मुँह लगै छलो कनिए जकाँ। हम ऊ भरममे रहि गेलियै बौआ, आब तू कहै छी नहि। देखो काका, ई तू बहुते झूठ बेच रहल छै, कहि दै छियौ हम तोरा। रे कोही बा, काका झूठ बाजै कि तू झूठ बाजै छी? आँय? अपन शपथ कनिया, हम जे देखलियै जे कहै छियै, ई हमरा काल्हिए पुछबाक चाही, तऽ ई अखन ने पूछऽके जरूरिए नहि रहै, लेकिन छेल ने विश्वास करऽ। अभी हमरा कहै छलै अपन बहिन के बियाह में अकेले चल जो, बोलू ओहि छौरी के घर में बोला लेब। रे कोरी बा, हम तऽ नहीं बुझ छलू, लेकिन आब बुझ गेलू तोर सब बात। रे दादा, रे दादा, छिया रे छिया। अरे राकेश, तोरा बारे में हम ई बात नहीं बुझै छै कनिया। हम तऽ बुझिए भरि मोहल्ला में सबसे छौड़ा ई सिधुआ है। ठीक एहन नियत रखते रहो, एते सुन्दर देखी तऽ सोना सनक छौ घर वाली, आ तब रौ बाबू छी। हमरा तऽ आब की कहियौ। तब ई कोरीबा हमर सामान सब किने लागी हिचकिचाइत रहिया, पैसा तऽ ओकरा पर लुटबी है। आब देखै छी तोर एको गो टॉल हम केना कर। आ कनिया, हे हे कनिया, कनिया बुझाइए चलि गेलै। अरे राकेश, ओ झोलामे कथी कीन के देने छली? काल्हि एते सामान बुझाइ छलै। कथी के लेने छलियै? हाँ। सुना ने, कथी कहै छै? आबऽ ने। सुन बौआ रे, हमरा जा, हम तऽ मोटर चला के छोड़ि देल, सब पानि बहि जेतै। बौआ, हम अबै छियौ। कनिया ले, झगड़ा नहि करिह। आब छौड़ा बुद्धि गलती भऽ गेलै, आब बात बुझि जेतै ने। वही सब वही मोटर वाला तार में सटि कऽ मरि जायत। केहन ई बुढ़बा है, देखी तो केना झगड़ा लगा देलो। ओकरा तऽ मनो पड़तै नहीं तऽ पूरा फायर भऽ गेलै। हे भगवान। सप्तरी वाली नहीं, सप्तरी वाली, सुनै छी, ई मुगिया फेर काला मेहंदी लगेली, काला मेहंदी लगेली। तोरा करे जी लगेलियै या ऊपर रोशनी आयल, ओकरे लगा देलियै, लगैतियै तऽ मेरे लगले। गाम के वह कर ले पड़े, ठिक्का ले ले पड़े छी लोग के, ढील मार मेहंदी लगा। तऽ तोरे एनाहित खराब काम नहि ने करै छियै, नीक काम करै छियै ने, ककरो मदद कर दै छियै ने? आँय, कि तोरे एनाहित चुगली लारैत रहै छियै? तऽ हम कोन बेजा बात करै छियै? जे सही रहै छै सएह ने कहै छियै। हाँ हाँ, बड सही बात तू कहै छी। 100 टा मे तऽ 99 टा बात झूठे बाजै छै। नहीं नहीं, तखनी से पेड़ा तक छै माँ के। आँय, भूख प्यास नहीं लगे है? क्या कर झगड़ा लगा देलिए से झगड़े लगा के पेट भर गेल? आँय? भूख लागल कि कहाँ कुछ। तू तऽ हमरा हरदम हरदम हमरा खराबे सोचै छी सब तही वाली। खराब आदमी के तऽ खराबे सोचते ने, निमन कथी? तोहर सोच खराब भऽ गेल छौ। तोहर मेमोरी जे छौ ने, मेमोरी पूरे खराब भऽ गेलौ, करप्ट भऽ गेलौ। खराब नहीं छलैया हमर मेमोरी, खराब कऽ देलियै। झोज कनि मनि खराब है ने अहीं के चलते। 10 गोर के बात सुने के हमर मेमोरी खराब भऽ गेल। 10 गो के बात सही हम बात। कोन बेचा ककरा घर में आगि लगा देलियै? ककरा साँइ के हम भगा? ककरा घर में आगि नहीं लगबै छी अहाँ, ककरा घर में नहीं, सबके घर में तऽ आगि नहीं दै छी। जतौ नहीं चिंगारी बरे वाला ततौ जबरदस्ती बारि दै छी। हाँ, तऽ पेट्रोल गिरल रहै छै तऽ आगि लगबे करतै। गिरल नहीं रहै छै, गिरा के तकर बाद बारै छी साला। ए, तोरा से हम नहीं सकबो, तोरा से हम बजैयो नहीं चाहै छी, बुझलक कि ने? धुन जो करीबा, तोरे चाल के चलते तहिना हमर बेटा पुतौ नहीं रहैया। छिछा बिछा देखे उ तोरे एहन। कहि सकै। बेटो पुतौ में नहीं मिलान रह दै है। लोग तऽ अपन घर बकैस लै है, लेकिन ई करीबा अपनो घर में बकसे। जो तू बाते ने बुझै छै ने, सुन। कथी कथी बात बुझ? देख सब तेरी वाली, बेटा पुतोह रहै छलै तऽ लोकके बाजल भूकल हँसल बड़ दिक्कत होइ छलै। आब दूटा के अपन शहर बाजार धऽ लेने छै तऽ कते शान्त छै, बनै छै, खाइ छै, जखन जे मन हेतै से आरामसँ खाइ छै ने। बाजै भूकै में दिक्कत होइ छलै कहिनो कहिबा। बेटा आबै छलो कतऽ से तऽ बात कहै छलो चारिटा, तै खातिर। तू हमर फीलिंग के ओ नहि छोड़ा लाजे से भागि गेलै एहिठिना से, लाजे से भागि गेलै। निमन करलकै नहि रही एहिठिना, नहि तऽ दिन राति जते हम सुनै छियै तते हमरे बेटा सुनै। तू बड़ बुझै छी, बड़ काबिल छी, कबलाई। सुनबे केलियै। बड़ बढ़िया छी, बड़ बढ़िया, तू ही बड़ नीक छी, बा हम बड़ खराब, बड़ खराब। अही बा नहीं तन साफ बुद्धि नहीं है। लोग के बुढ़ापा आबै है तो कनी संभर जाए है, लेकिन जब कुत्ता गू खाए ले सीख ले उ छोड़े है थोड़ी से कुत्ता तू छे। हाँ तो नहीं नहीं ता गू कने छी त हम खेबै, तू खेबै तनको भाग जा हम कहले खाए बात करी छे। बाप रे कतो हम तो तू एना कर ना, हमरा मुंह में टेप साइट दे ने, हम कतो बजबै आ आँख में पट्टी लगा दे जे हम नहीं देखबै। तोरा मुंह में जे हम टेप साट देबो ना तो कनी लीकेज रहौ नहीं रहौ, तू इशारो साइड लगा। हाँ तू बड़ पद्मिनी छे। हाँ छेबे केली की? हाँ तो तू आकाश बनिए जे हमरा पेट भरबे खाइयो ले देबे। कस बानी कर जो आइ जे ककरो घर में आगि लगे ना होबे तो कहि चु करही बा, जेना जेल मने बंद करे है ना तहिने बंद करके घरे में रख। शपथ हम कर ए, दूर जा, हमर शपथ के खाइ छै 17 टा शपथ तोड़ना छै, हम मरि देबो तो तोरा कहीं फर्क पड़तौ? जो हाथ गोर धोगा ते चु खाइ ले करही बा कहीं का नहीं त। लोग जुआन सा के ना गैर बात नहीं दै छै, बूढ़ के ना देतै, कोनो वैल्यू छै। मुंह का धोबै। हाँ हाँ भाई भाई हाँ, ना ना ओहिने पूछ पाछ के खा लेबै ला ना। आ तो जो करिया कत कहां से एलै या ओहिने खाइ है। अच्छा हेतै ले, आ बेटा पुतोहु नहीं छै घर में तऽ लड़ाइयो झगड़ा निमन से करै छियै ने, नहीं तऽ बातो तक निमन से नहीं होइ छलै। कुदकी ये कुदकी जे कनी हमर बात तऽ सुनू। कथी हम कही भाई, कथी का चक्कर ना तोरा मुंह से त हमरा बात नहीं सुना के भगला के से हमरा लग। कहलिए लहंगा चलू ना किन लेब, 10,000 वाला लेब कि 20,000 वाला लेब? कही बा नहीं लेबे हम लहंगा, जो हो सब दिन के दिन ओकरे पेन्हाइन, हमरा से तू बाज नहीं, हमर तो तू जिंदगी बर्बाद कर देले। क्या नहीं गेली करी बा ककरा से हमरा बियाह कर देलक हमर मतारी बाप। हे सुनू ना। भगले किन भगले करी बा, हमरा देह में टच नहीं कर सकै छु हम, जो वो 103 के देह में टच करिएगा। कोनो बैग वाली एबे नहीं त कोन बैग वाली ले जेबे हम? कही बा हमरा लग कैला आबे छै सफाई दिया लागे, ताले उ काका नहीं देखलक ताले ओने कहलकुआ बूढ़ सुर का झूठ बजे है, आ ओने नहीं तोरा 3-4 दिन से देख छी तोर नियत बुझली कि नहीं? कथी देखली नियत में खराबी? कथी नहीं देख छी सब दिन कथू कथू किने लागे त मुंह टेर के बाजी छे। कहाँ मुंह टेढ़ कर छे? हम तखन तो कहै छी चलू ना ब्यूटी पार्लर के सामान सब सब। हमरा नहीं लेके कुछो नहीं तोरा से, जो ऊपर का मन से कहै छी नहीं से लहंगा ल ले ब्यूटी पार्लर चल ऊपर का मन से, बुझली कि नहीं? अरे ऊपर में कोनो मन ऊपर का नहीं, मन हृदय से कहि रहल छी अहाँ के। हमरा से नहीं बाजा बतियाओ के मन नहीं तोरा से बजे रह सम कहै छी हमरा लगी नहीं आ सटियाय लागी। चलू ना लेट हो यार। हम नहीं रहबो अंगना में, नहीं तू हमरा बजैबे। कुदकी ये कुदकी सुनू ना, ई पिंगलो काका कथी कहि देलकै सार, हमरा कुछ समझ में नहीं आवे, कोनो छोड़िए नहीं आ कोन छोड़ी दिया कहे पते नहीं चल रहल। हल्ला तऽ होइत छलै, शांत भऽ गेलै, एतै तऽ जरूर जेतै करता झगड़ा लगलिए फरसियाबा हमरे लगलिए। काका हाँ कनिया कनिका सुनथिन नहीं? कह न की बात। वारू ओकरा जरे कत कत गेने मिलत से त हिनका था होती नहीं। कहा छै कि अब कते बात कहब, छोरा के बरबर लीला छै, बरबर घटना छै, बुझलक कि नहीं? चारू बात के छोड़ा ने जगह करी। अरे लड़ाई झगड़ा भेलै उ नहीं बजै छै तऽ तूहू नहीं बजा, बुझलक कि नहीं? ओढ़िवा से त बाजे लेबी सहेनता लाग जती आब। ठीक बात कहै छै कनिया, बजबो को नहीं छै, बुझलक कि नहीं? छोरा अहितर आदमी छै, गड़बड़ कर रहल छै, थोड़ा सा धोखा कर रहल छै, बुझल ने? किछु बीत जाए कोई कुछ कहे, बजे भूखे वाला काम नहीं कर। क्या नहीं गेलिए हम ओकरा कथी के कमी कैली से दोसर छौरी उरी के राखि लेलकै। अरे ओकर मन बढ़ि गेल छै, जब ये लड़का आदमी के मन में दोसर लड़की प्रति जे कोनो भावना फीलिंग चलि एलै तऽ कतबो सुंदर कनिया रहतै तऽ ओकरा पलटि के नहि देखतै। हाँ खाली कहतै तू ही हमर सब किछु छी, लेकिन मन में से बात नहीं रहै छै, बुझला कनिया? हमर विचार से होइ छै तऽ चूल्हियो चूल्हियो फाँटि ले, वही घर में अलगे भऽ कऽ रह, अलगे बनाब अलगे खा। आँय हाँ हम फाँटि लेबी आब, हमरा माय बाप- दिमाग में त ई बाते नहीं छला आयल। नहीं तू करिए ला, माय बाप छेबे काल काल्हि भने कोनो समस्या दिक्कत तऽ ओसब बड़ पीर आदमी तऽ गेल हेतै। आ रहि गेलै बात तोरा बजऽ भूकऽ खातिर कोनो भी किसिमके समस्या पड़तऽ ने तऽ हमरा कह न, हमरा से बज न, हमरा से हंस बज, हमरा लग कोनो बात कह, हम छियै ने। बौआ, अहाँ हमरा सब बात कहलियै ने, हम सब बात अहाँके बुझि गेली। अहाँके कनिया घरे नहि हबा? नहीं है, कतौ सत्ते ताकली भेटबे नहि करे, कतौ है कतौ नहि। ठीके। आ की बात कहै छी काकी, कोन छौड़ी बेग वाली है के हमरा खुद पता नहीं, आ केना के कहि देलकै ओ बात सब हमरा कुछ समझ में नहीं आ रहल। के कहलकै ओकरा बेग सेग वाली दिया? कोई नहि कहलकै, ओ अपन मन से कहलकै, बुझलियै ने? हम बुझै छियै बौआ, अहाँ ओहन नहि छियै, लेकिन बुढ़वा केहन है ने सेहो हमरा था है। अहाँ आउ ने। देख कनिया, तू हमरा गौर से देख, हमरा पर ध्यान दे। हम तोरा घर वाला से कनिको कम नहीं छी। तोहर घर वाला 20 हेतऽ तऽ हम 21 हेबै, एते बात के गारंटी पकुआ करै छी। और जे भी बात छै ने, हम के तोरा खातिर। ओहि साइड बाटा हवा चल जेतै, ओहि कता कनि और साइड के बात करतियै तऽ नहि होइतियै। अरे उहे बात कहै छलियौ, पर्स वाली के बात करै छलियै। पर्स वाली के बात तऽ सटि सटि के केला कर चल तू बात से पहिले हमरा कह। सैठ के ककरा कहियै? ये बो नहि। आ छोड़ दे। अगर सब तेरी वाली देखी ई झूठे के हमरा पर आरोप लगा रहल छै। हाँ हाँ, झूठे के केना आरोप लगबै छी? आँय? घर वाली बुझै छी तू। हमर घर वाला ओहन नहि है, जे बात कहै ठीके कहै है। बैग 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 वाली संगे छलै कनिया। देखै छी काकी। के छलो? के छलो बैग वाली? अगला मारै छी काका के काकी। है, चुप न तू। नहीं, ओना नहीं करने दे, बातों से के कभी छलै? के छलै ओ बैग वाली जे ओकरा संग देखली? ह, बैग वाली के छलै? तोर बहिन छला? आँय? हमरा कहाँ बुझल है से बात, हम कि कहाँ तोर भाय के बहू छला? तोहर चप्पल अहाँके हम कहै छलियै हम नहि छी। की तू हमरा नहि टोक से है नहि टोकै कनिया, छियौ। है कनिया, ई तोरा नहि कहना छ बैग वाली संग की कहै छै घूमै है? घूमी तब ने कहल की आय। घूमै है कि नहि? से हमरा नहीं था, अब कहिया बदलिए हमसे? देखियौ, सुनियौ ओकर बात सुनलियै? काका, हमरा ला अहाँ झूठ बजै छलियै? तोरा लग हम कहाँ कुछ बदलिए? झूठ वाला बात कथी कहै छै? हम बदले ने बात अपन तखने तो हम तऽ मर आयल जा। छलियै हमरा अंगना कहै छलियै से बोलू ई पर्स वाली छोड़ी जरे घूमी है। बता तदा भऽ गेल ह, तू सनी गेल ह हैं? झूठ कहला बजै छियै? निकालू नहीं है, उ नहीं है। हम नहीं बदलती गई। हैं? नहीं तू बदल नहीं बदल। नहीं नहीं, कहै छियौ ने, कहै झूठ घर में करी आगि लगेबै? हम नहीं कहने छी, कहै छी तऽ बाते नहि बुझै छी। भोरे से हमरा घर में झगड़ा लगे नहीं। देखी जरा, देखी आगि नहि उठा, हम कहि दै छियौ। हाँ। बाबू, उ कथी के आगि उठाबी आय? अहीं ने कहै छलियै से बोलू सैंडल वाली छोड़ी त बैग वाली छोड़ी नमरे नमरे बड़का बड़का कथी या झूठ अभी केला झूठ बजै छी अहाँ? कनिया छोड़ दे। हम नहि बदल छी। नहीं बदल छी। नहीं नहीं बदल। बदल बजली छी। कहाँ दूना झूठ हम त कत बोझ बाबा। नहीं बदल छी। नहीं, कहाँ नहीं बदली, तोहर चप्पल नहीं बदली। मारू मारू नहीं छोड़। चना बाप नहीं खाई आय। नहीं बदली। बाज बाज, अखनी बजले कि नहीं बजले? नहीं बजले त बाजा। कथी कथी बजले आ काइला बजले सो कही कही कही। कहै छियौ ने, ला, ला, ओ, हटा ना। कनिया कहियो ना। सुन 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 है करो। लाठी वाला हटा। या है या है। हमरा लगे हमर बहू के लाइन मार छै। हां, देह में सटियाई लागी अभी छै। हम उहे कहलियै हां जे राकेश बा बाजार पर कोन एगो छौड़ी संगे बैग वाली संगे गप करैत रहे। हां। उहे बदलियै का। कैले बजलियै? तू देखली आ आय? नहीं देखलियै, अपने मन से बदलियै। कैले बजलियै अपने? बाबू, केला झूठ बजली आय? हमरा दुनू प्राणी में झगड़ा लगा देलक। कनिया, ओकर कामे है झगड़ा लगबे वाला। जत मिलान देखै है ना तब तक वही बात आवे लगी। और कस का मारू ना। कैले झगड़ा लगे? कहै छियौ रे, कहै छियौ ने। हम चालिए दू गोटा के झगड़ा भऽ जेतै ने हां तऽ मौका मुनासिब कभी कभी हमर से बात करे। हां, हम ओकर देह पोछी ना। केहन बुढ़वा ठान के लाजो नहीं लगी बजी त पुतौ के जाय पटाबे लगी। कनिया, कनिको दिमाग नहीं। सब छे से पढ़ी बात, सब छे से पढ़ी बात, सब छे से पढ़ी बात। तू हमरा घिना देले आय, घिना देले। कनिया बुझी बुझा हां। कस का मारू ना। फेर ओकर बियाह दिन एहन बात आय, फेर ककरो घर में आगि लगेबही? पूरी डलबे मारू ना। हं? लगेबही? भुल्लो के बहू के ये बाजे हिने लगा देन छले। आबी अखनो पढ़ी बात चाहैत रहे ओकर घर में आगि लागि जाओ। नहीं बेरू। ई बात है बुढ़वा के, चलू आब नहीं कुछो कहब, अहाँ के गलती भ गेल हमरा से। कहै छलियै अहाँके चाले तऽ तऽ हमर बात में कैला पड़ल? नहीं तो तू कैले बराबर गेली? कैले बराबर गेली? चल उठ उठ, राइछ देबो ओना जे केले। तोरा सनक साइस हम बिना सैया के ठीक रह कोढ़ी बानी त। तेरा नहीं कह सकते वाले, हम मर जेबो। कनिया लाज ने, हम मर जेबो कहियो। नाम के चीज नहीं।